उम्हर भाई सब के सब छियो अन्हार से देखे छी, देखाई दै छी ने हम सब यौ। हुनका सबके लाज होइ छै जे हमरा चिन्ह नहि लिया, काल्हि खुमा कतौ पूछि लेतिया नहि यौ, आगे आइयो ने सब। नहीं ठीक छै, बाला के बाला के नुआ देखाई था की ताओ त तोरा सब दिन पुजलौ तैयो नाग दर्शन नहीं देले, हे जननी दर्शन नहीं देले। माँ के बहुते भेलौ लीलो कहियो तोरा नहीं देले, माँ के बहुते भेलौ लीलो कहियो। ही पुत्र जनई छो जननी, तू त खल खल हसै छै। की कहै छै? देखही पुत्र जनई छो जननी, आ तू त खल खल हसै छै। वाह, आए युवा काली पूजा कमेटी के अध्यक्ष साहब के देखलहुँ हैं, बहुत मन खुश भेल। मुंबई से चल के एलखिन हैं, तो हुनका लेल जोरदार ताली के स्वागत है भैया। अरे देखही पुत्र जनई छो जननी, तू त खल खल हसै छै। बन पिटाई के बेटा रे, तू त खल खल हसै छै। चिकरत भगरत कंठ बाजल, चिकरत भगरत कंठ बाजल कान नहीं दले। क्या बात है। एगो बेटा माँ से क्वेश्चन करे छै। अच्छा दिलीप भाई। हाँ भाई। अपना सब तऽ बुझै छियै प्रोग्राम कऽ कऽ गाना गाबि कऽ तऽ बचि गेलै, भगवान अपना सब बेसी देखतै जी। अब ई सब जे नहि बजै छै, जयकारा लागै छै, हिनका सबके देखतै, हिनको सबके कट बजबाक चाही। अरे जते कते हम सब छियै ओते ओहो सब बैठे छथिन। हमरा तऽ माता बहन काका काकी सब पर हमरा तऽ पूरा एक बेर नाज जोर हाथ उठा दियौ, दियौ। और बहुत मेहनती छथिन हमर चाचा चाची काका काकी सब आ भैयो उठा सब। दियौ हाथ। नहि उठेबै? नहीं उठेबै तऽ हम सब रुस रहब। जय हो, जय हो। बाजू बाजू काली मैया के, दुर्गा मैया के, शेरावाली मैया के, खरखरवाली मैया की। अहाँ लग में माइक में मुंह से बोलते तब ना, खाली हाना हाना हाथ उठबै एगो छै। जयकारा लगा दियौ ना। हाँ, बाजू बाजू दुर्गा मैया के। आवाज एलै यौ? हमरा तऽ नहि सुनाई देलक बाबू। एक बेर और, एक बेर और, एक बेर और। हम भऽ सकैए हम साउंड के आजू बाजू में कानो बहिर भेल होय, अहीं सब कहियो। बाजू बाजू काली मैया के। आइ हमरा तऽ खुशी भऽ रहल यऽ जे हमर मम्मी सेहो बैठ कऽ हमरा सबके प्रोग्राम देखै छै। कनि चैन से ठोक भेल दू चारि आदमी, ओते दूर गेल छै, की पता केस आबि जाय, बोल दुनू तरफ ठोक दे दिली बाबू के। आ चिकरत भगरत कंठ बाजल कान नहीं दले, हे जननी कान नहीं दले। हमरा के बहुते भेलौनी हो कहियो तोरा नहीं दले, हमरा के बहुते भेलौनी हो कहियो तोरा नहीं। माता काली के पूजा करै छी, माँ दुर्गा के पूजा करै छी, तऽ हुनकर हमसब कमला जी से माटि मंगा के मूर्ति बनबै छियै। ठीक, आ सब उपचार जुटा कऽ पूजा के ओरियान करै छियै, आ तैयो तैयो माय एतेक लीलो कऽ दै छै बेटा के। नीतीश भाई, की कहऽ चाहै छी अहाँ? कोई कहते कि माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, दे दे अगर बददुआ तो कभी भगवान से भी टाली नहीं जाती। कि माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, अगर दे दे माँ बददुआ तो भगवान से भी टाली नहीं जाती। अरे एक माँ पाल लेती है चार बच्चों को बर्तन मांज कर, कि एक माँ पाल लेती है चार बच्चों को बर्तन मांज कर, लेकिन उन चार बच्चों से एक माँ पाली नहीं जाती। एक माँ यहाँ सत्य से भाई, आई काल्हि, आइ काल्हि तऽ कहै छै अपन माँ के माय नहि कही आ सब से कही मम्मी जी। नहीं हो निरंजन भैया? अच्छा, 2 साल बाद हम बुझ जेबै। हाँ, हैया बाला बाबू बते सएह होइ छै ने यौ। अपन माय के माय नहि कही, साउस के कही मम्मी जी, आइ काल्हि सएह चलै छै ने। हाँ। एगो नहि कहै छै, मायक मुँह में बौआ रे बौआ, हाय हाय। आ बहिनक मुँह में भैया रो। आ मायक मुँह में बौआ रे बौआ, बहिन और माता के सेहो के कहि रहल छी, अहाँ सब ध्यान से सुनू। अरे मायक मुँह में बौआ रे बौआ, आ बहिन के मुँह में भैया रो। आ बेर बेर पूछै छी हमरा से कनिया, कतऽ नुकेलौ रे भैया रो। बेर पूछै रे हमरा से कनिया, कतऽ नुकेलौ रे भैया रे। मायक मुँह में बौआ रे बौआ, बहिनक मुँह में भैया रे। अगले तू ये भावट संतु आगे भगवती के आगे। एक कमला जी से माटि मंगा के हम पावन मूर्ति बनेलियै। जय हो, जय हो। हाँ, दिलीप भाई, दिलीप भाई। बना रहल अछि। दिलीप भाई। भैया। मायक मुँह में बौआ, कनिया तक जे रुपैया। बलराम बाबू मारुति के पप्पा, मारुति बौआ के पप्पा डॉक्टर साहब बलराम सिंह जी, युवा काली पूजा के अध्यक्ष, कोषाध्यक्ष, कोषाध्यक्ष आदरणीय बलराम जी के जेबी में बाकी पैसा तऽ कनिया निकालि लेलखिन। ओहो हो हो। आ केनाहितो लोग पैर दाढ़ी पकड़ि के, मतलब दाढ़ी नहि, कनिया के दाढ़ी नहि होइ छै, सॉरी, पैर पकड़ि के गोर लागि के 50 हजार बचा कऽ अनलखिन। तऽ अहाँके डॉक्टर साहब के 50 हजार के संकल्प। बलराम डॉक्टर साहब साहब के हमरा तरफ से ढेर सारा शुभकामना अछि जे अहिना 50 की 50 हजार जेबी में रहै आ हमरा सबके अहिना आशीर्वाद दैत रहै।